बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राधन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। माओवादी एमाले के रास्ता पर नहीं आयल तो समाप्त हैत एमाले के अध्यक्ष खनालक कहब। एक महीना भीतर शांति आ संविधान निर्माणक काज आगा नहीं बढ़ल तो सरकार हैत समाप्त, स्वास्थ्य मंत्री महतो के दावा। सभासद गुप्ता के पद निलंबन में जनकपुरक मालपोत कार्यालय बनल भ्रष्टाचारक अखाड़ा, घूस नहीं देने कोनो काज नहीं हैत। भारतक जमुई में भेल जीप दुर्घटना में जनकपुर के 3 गोटे के मृत्यु, 5 गोटे घायल। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल चेतावनी देने जे माओवादी यदि एमाले के रास्ता पर नहीं आयल तो समाप्त भ जायत। कैलाली के धनगढ़ी में आईसीटी अंचल स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन के उद्घाटन करैत खनाल माओवादी अपने प्रचंड पथ के निम्न पूंजीवादी सोच के संज्ञा देने अछि। ओ कहलनि जे माओवादी के मार्गदर्शक सिद्धांत भ्रष्ट नहीं भेल पार्टी रहला सँ ओकरा एमाले के बाट पर आबय पड़तैक। कांग्रेस जनता के परिवर्तन के इच्छा आकांक्षा के संबोधन नहीं क सकत आ मधेसी मोर्चा के राष्ट्रीयता के संदर्भ में मालूम नहीं रहल कहैत खनाल कम्युनिस्ट आंदोलन आ लोकतंत्र आंदोलन के गाड़ी हाँकऽ के क्षमता एमाले के मात्र रहल दावी करना अछि। खनाल पार्टी में देखल गेल अनुशासनहीनता आ गुटबंदी के आबऽ वाला दिन में अंत्य क पार्टी के देशक पहिल पार्टी बनाबा में अपने गलत लागल बतौने छलाह। नेपाल में जातीय राज्य नहीं टिक सकल कहैत एमाले अध्यक्ष खनाल कहलनि जे सामर्थ्य के आधार पर सक भरि काम प्रदेश के बनाबऽ पड़त। स्वास्थ्य मंत्री एवं सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेन्द्र महतो कहने से एक महीना भीतर में शांति आ संविधान निर्माण काज आगा नहीं बढ़त त सरकार के क्यों नहीं बचा सकत। आइ राजधानी में आयोजित साक्षात कार्यक्रम में महतो आब मधेसी मोर्चा शांति प्रक्रिया, संविधान निर्माण, नेपाली सेना में मधेसी युवा सभक समूहगत प्रवेश आ समावेशी विधेयक लाइब रहल सरकार के एक महीनाक अल्टीमेटम देल जायत बतौलनि अछि। ओ कहलनि से शांति प्रक्रिया आगा नहीं बढ़ल त आब सरकार खसत त केओ बचा को नहीं सकत। शांति संविधान आ मधेसक सवाल पूरा नहीं भेला सँ मधेसी मोर्चाक हैसियत में प्रश्न ठाढ़ भेल हुनक कहब छलनि। ओ कहलनि से पार्टी फोड़ि बनाओल गेल मोर्चाक नियत ऊपर मधेस के सेहो प्रश्न उठि रहल अछि। ता हेतु आब जाहि उद्देश्य सँ मोर्चा बनाओल गेल अछि ओकर पुष्टि करऽ पड़तैक। ओ कहलनि से माओवादी ईमानदार भऽ कऽ शांति प्रक्रिया आगू बढ़ेलक तऽ इहे सरकार राष्ट्रीय सहमतिक सरकार बनत कहैत ओ कांग्रेस आ एमाले चाहने मंत्रालय देबाक लेल अपने तैयार रहल बतौलनि अछि। स्वास्थ्य मंत्री महतो जनसत्ताक काज के वैधानिकता देबाक निर्णय मधेसी मोर्चा के मान्य हैत कहैत कोनो भी हालत में कार्यान्वयन नहीं हैत बतौलनि अछि। महतो मधेसी पार्टी सभ के फुटेबाक लेल संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमाङ, जनशक्ति पार्टीक सह अध्यक्ष डाक्टर प्रकाश चन्द्र लोहनी आ मधेसी मोर्चाक किछु नेता संलग्न रहल आरोप लगौलनि अछि। मधेसी जनता के मधेसवादी दल सभ प्रति वितृष्णा फैलाबऽ के किछु शक्ति सक्रिय रहल हुनक दावी अछि। महतोक पार्टी सब पार्टी में सँ 2 गोटी सभासद हाल ही में नया पार्टी गठन केने छल। फौजदारी अभियोग लागल सभासद के अदालत पूर्व पक्ष के लेल थोड़ा में राखऽ के आदेश देला बाद हुनक पद निलंबन में पड़ऽ अछि। संविधान सभा के नियमावली संशोधन मस्यौदा समिति फौजदारी अपराध में लागल सभासद के कार्रवाई के दायरा में लाबऽ एहन व्यवस्था केने अछि। समिति के सदस्य रमेश लेखक के अनुसार फौजदारी अपराध में संलग्न रहल आरोप में पुलिस पकड़ाव केने सभासद के तत्काल सब प्रकारक विशेष अधिकार सँ वंचित करऽ के व्यवस्था कयल जा रहल अछि। प्रजातंत्र पार्टी प्राप्तिक लेल अपन जानक बलिदानी देने शहीद सभक सम्झना में आइ देश भरि शहीद दिवस मनाओल जा रहल अछि। शहीद सप्ताह मूल समारोह समितिक आयोजना में राजधानी के लैनचौर स्थित शहीद पार्क में भोर विशेष समारोह बीच श्रद्धांजलि सभा आयोजना कयल गेल छल त रत्न पार्क स्थित शान्ति वाटिका सँ प्रभात फेरी कयल गेल छल। कार्यक्रम में मंत्री सब, सरकारक वरिष्ठ अधिकारी सब आ सुरक्षा प्रमुख सभक सहभागिता रहल छल। नेपाली जनता के रैती आ प्रजा सँ सार्वभौम सत्ता सम्पन्न नागरिक बनाव जहिया राणा शासन, निरंकुश पंचायती व्यवस्था आ तानाशाही राजतंत्र विरूद्ध प्रजातांत्रिक क्रांति आ लोकतांत्रिक जन आन्दोलन सभ में वीर सपूत सभ देने बलिदानी के स्मरण में हरेक वर्ष माघ 16 गते शहीद दिवस मनाओल जाइत अछि। एहि अवसर में आइ सरकार सार्वजनिक विदा समेत देने अछि। जहानिया राणा शासन के अंत्य के लेल जान की बाजी लगौने नेपालक अमर शहीद सब शुकराज शास्त्री, धर्मभक्त माथेमा, गंगालाल श्रेष्ठ आ दशरथ चन्द्र संगे लोकतंत्र प्राप्तिक लेल बलिदान देने ज्ञात अज्ञात शहीद सभक याद में प्रत्येक वर्ष माघ 10 गते सँ एक हप्ता धरि शहीद सप्ताह के रूप में देशभरि विभिन्न कार्यक्रम कयल जाइत अछि। महोत्तरी जिल्ला प्रशासन कार्यालय में बेनामी उजुरी देववाला सबक संख्या बढ़ल अछि। प्रशासनक कर्मचारी सबके सक्रियता में बनल एक समूह विभिन्न कर्मचारी, पेशाकर्मी, राजनीतिक कर्मी, व्यापारी सब विरूद्ध बेनामी उजुरी दैत आयल रहस्य बहरायल अछि। स्रोतक अनुसार प्रमुख जिल्लाधिकारी शंकर आर्याल आ प्रशासनक कर्मचारी सबक निर्देशन में देशभक्त, नगरवासी, जिलावासी, नागरिक समाज सहितक नाम में नकली उजुरी दैत आयल अछि। कर्मचारी तथा व्यक्ति के मुद्दा मिला देबऽ के कहैत समूह बेनामी उजुरी देबऽवाला लागल बताओल गेल अछि। महोत्तरीक रातो खोला सँ लम्बा समय सँ अनियमित तरीका सँ भ रहल पाथर, गिट्टी आ बाउल निकासी रोक केओ पहल नहि केने स्थानीयवासी सभ के उपराग रहल अछि। जिलाक गौरीवास, बर्दिवास, किसान नगर, पशुपति नगर सहित के गाविसक स्थानीयवासी सब नदी में सँ अनियमित तरीका सँ भ रहल पाथर, गिट्टी आ बाउल निकासी सँ थप क्षति पहुंचौने कहैत चिन्ता व्यक्त कयने छल। रातो नदी सँ अनियमित तरीका सँ भ रहल पाथर, गिट्टी आ बाउल निकासी रोक अपने सब बारम्बार खबरदारी कयलाक बादो सम्बन्धित निकाय जिज्ञासा नहि देखौने स्थानीयवासी बलराम कार्की बतौने छथि। बर्दिवासक बासिन्दा असल मान तमांगक अनुसार सम्बन्धित निकायक कर्मचारी सभक मिली जुली में पाथर, गिट्टी आ बाउल निकासी भ रहल आरोप लगौने छल। संयुक्त संघर्ष समिति महोत्तरी विभिन्न मांग सहित कयने अनिश्चितकालीन बंद आइ 11 दिन सेहो जारी रहल। बंद के 11 दिन आइ संयुक्त संघर्ष समिति महोत्तरी आंदोलन के थप सशक्त बनावत चरणबद्ध आंदोलन करल लागल छल। जिला के लोड सेटिंग मुक्त घोषणा कर के आंतरिक राजस्व कार्यालय आ यातायात शाखा के कार्यालय शाखा जलेश्वर में स्थापना कर के जिला के सम्पूर्ण सरकारी कार्यालय सब सदरमुकाम में पुनर्स्थापन करवा सहितक मांग सहित महोत्तरी वासी सब विगत 11 दिन से आंदोलन करैत आयल अछि। संघर्ष समिति के संयोजक दीपक कुमार शाह आंदोलन के थप सशक्त बनाबऽ के क्रम में आइ दुपहरिया जुलूस प्रदर्शन करऽ के संगै एखन साँझ में मसाल जुलूस प्रदर्शन कर रहल अछि। तहिना संघर्ष समिति काल्हि मंगल दिन सदरमुकाम जलेश्वर के सम्पूर्ण सरकारी कार्यालय सब बंद के घोषणा केने अछि। आंदोलित संघर्ष समिति के अनुसार बेर बेर प्रमुख जिलाधिकारी शंकर आर्याल संगे भेल वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भऽ रहलाक कारणे अब उच्च स्तरीय वार्ता टोली संगे मात्रे वार्ता करऽ के बतबैत मांग पूरा नहि होबऽ धरि आंदोलन के थप सशक्त बतबैत बनबैत लऽ जाय के बतौने अछि। बंद के क्रम में जलेश्वर के अधिकांश सरकारी कार्यालय सब एखन खुजि रहलाक बादो मालपोत कार्यालय आ नापी शाखा विगत 6 दिन सँ बंद रहल अछि। लगातार के बंद के कारणे जलेश्वर बाजार अस्त व्यस्त भेल अछि त सर्वसाधारण सबके सेहो समस्या भोगऽ बाध्य भेल अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराईक सरकार सुशासन आ भ्रष्टाचार में नियंत्रण के दावा कर रहलाक बादो मालपोत कार्यालय जनकपुर खुलेआम भ्रष्टाचारक नमूना बनल अछि। कार्यालयक निचला स्तर के कर्मचारी सँ लऽ कऽ ऊपर स्तर के कर्मचारी भ्रष्टाचार में लिप्त रहल सेवाग्राही सब आरोप लगौलक अछि। जग्गा जमीन सम्बन्धी सामान्य काज सेहो बिना पैसा के लेनदेन नहि होबय सकब कर्मचारी सभ के असंभव भऽ गेल सेवाग्राही सब आरोप लगौने अछि। आई भिनसर जनकपुर से एक सप्ताह पहिने भारत के बाबाधाम यात्रा में गेल जीप दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में पड़ि जनकपुरक गैलेक्सी सेकेंडरी बोर्डिंग स्कूल के प्रिंसिपल अमरेंद्र झा के कन्या बीना झा आ हुनक जेठकी बेटी विराटनगर में एमबीबीएस तेसर वर्ष में अध्ययनरत पूनम झा के आ जीप चालक धनुषा के निकाल निवासी नागेन्द्र यादव के घटनास्थली पर मृत्यु भेल खबर प्राप्त भेल अछि। एहि दुर्घटना में पड़ि कऽ अमरेंद्र झा सहित हुनक छोटकी बेटी खुशबू झा, ममता पाठक, चंद्रदेव पाठक आ नाम खोजल नहि सकल एक गोटे घायल भेल अछि। घायल मध्ये खुशबू के अवस्था चिंताजनक रहल बुझबा में आयल अछि। जनकपुर से जगन्नाथ धाम जाबाक क्रम में भारत के जमुई नामक ठाम में BR 6647 number के जीप गाछ में टकराला के बाद ई दुर्घटना भेल बताओल गेल अछि। घायल सबके एखन पटना में इलाज भ रहल खबर प्राप्त होइतो घटना के विस्तृत जानकारी आब बाँकी रहल अछि। गाड़ी ओ सब भाड़ा में लऽ कऽ गेल छलैक बुझबा में आयल अछि। अब एखनुक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। माओवादी एमाले के रास्ता पर नहीं आयल त समाप्त है एमाले के अध्यक्ष खनालक कहब। एक महीना भीतर शांति संविधान निर्माणक काज आगा नहीं बढ़ल त सरकार समाप्त है स्वास्थ्य मंत्री महतो के दावा। सभासद गुप्ता के पद निलंबन में जनकपुरक मालपोत कार्यालय बनल भ्रष्टाचारक अखाड़ा, घूस नहीं देने कोनो काज नहीं है। भारतक जमुई में भेल जीप दुर्घटना में जनकपुर के 3 गोटे के मृत्यु, 5 गोटे घायल। एखनुक जानकी समाचार यतै समाप्त होइत अछि। पुनः में जानकी समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? हटकर सुनु, आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु।